नमस्कार गोर लागै छी सब गोटा के, हम अमित झा फेर एकटा वीडियो लऽ कऽ आबि रहल छी। आजुका वीडियो अछि अहाँके चूड़ा दही के भोज पर। तऽ शुरू करै छी। चूड़ा दही के भोज छै आ नोत दै लए एलै हन लोक। यौ कक्का गोर लागै छी। ए खूब खुश रह, बहुत दिन बाद देखलियौ हन। कोइ कोनो कतहु भोज भात? हँ, हमरा देखबै तऽ भोजे भात हेतै ने। ओ कतऽ? ओ ओहि टोलमे हुनका ओतऽसँ। हँ, स्त्रगने पुरखे अछि। ठीक छै। वाह वाह वाह, बहुत दिन भऽ गेल छलै बौआ। एहिबेर एकोटा भोज नहि पड़ि लागल। 2 महीना बाद दिल्लीसँ एलहुँ हन बच्चा लगसँ। सोचिते रही, आइ कहिते रहियै कनिआँके जे आँय यै कतहु नोत तोत नहि छै? कहै छलथि जे हुनका कहाँ दिन जे छै स्वर्गवासी। हँ, की कहू आब समयके, आब की कह सकै छहक। लेकिन मालदार पार्टी छै तऽ चूड़ा दहीके भोज छै ने। हँ हँ, तऽ चलू ठीक छै, बहुत सुन्दर, आबि जेबै। हँ ऐँ हो, कनि सुनऽ ने, एकटा बात पूछै छियऽ कि चूड़ा दही जे छै से दही पौरलाहावला छै कि ओ खरीदुआवला? आइ काल्हि कक्का कहाँ पौरल होइ छै यौ, दूध भेटै छै? आँय, बुझिते छियै, देखै छियै जे गाँव सबमे आब ने केओ एकोटा केओ जाल माल राखऽ चाहै छै, सबटा खरीदा कऽ आबै छै आ पौरुए दूध होइ छै। हँ, तऽ की करतै लोक, बजारेवला लऽ अनलक, अपन सस्तो पड़ै छै आ खराब होइके डरो नहि रहै छै। हँ, एकदम कट्ठम रहत। हँ से छै, लेकिन हमरा नहि पसन्द यऽ, बुझलहक। हँ, हमरा जे छै से ओ सब खा पी कऽ हमरा फेर अँटरी फुलि जाइए ओहि दहीसँ। लेकिन आब तठायब करब तऽ करब की, रसगुल्ला तसगुल्ला टंचसँ छै। हँ, से सबमे कोनो कमी नहि छै, एकदम सुधा दूधके एकदम बहुत सुन्दर बनल हन। हँ, हम तऽ 2-4 टा देखने रहियै बनबैत, बाप रे एकदम साइजो बढ़िआँ बढ़िआँ छलै, बुझलियै। हूँ, कनि जे तू उएह कहि देलह ने, कनि जे दहीवला बात सएह कनि मोनमे अखरि गेल। धुर अहूँ, लेकिन अहाँ तऽ 4-6 किलो एनाहितो घीचे दै छियै पौरलाहामे, बुझलहक। ओहिमे नहि होइ छै खींचल। हँ, सुआद तुआद नहि ने लागै छै। क्रीम बुझिते छहक सबटा केमिकलवला रहै छै। एतऽ बाहर सबमे तऽ आओर बुरा हाल छै। गेल रही दही ओतऽ दिल्ली, 3-4 जगहसँ निमन्त्रण आयल, सौँसे उएह। आब मजबूरीमे चलि जाइ छलहुँ, खा लै छलहुँ। 1-आध 2-3 किलो तऽ ओहो घीचे दै छलियै। आँय तैयो 3 किलो घीच दै छियै, घीच दै छियै। बड्ड नीक लागै छै चूड़ा दहीके भोज। आ 2-2.5 किलो तऽ हम घीचे दै छलियै हन। हँ, पौरलाहावलाके बाते अलग होइ छै। कहै छियऽ 4-6 किलो तऽ हमरा तऽ लोक नामसँ बजबै छलै जे ओहि कक्काके दियौ, उएह तऽ एकटा टोलमे खायवला छथिन। लेकिन आब बात सेहो नहि रहलै, बुजुर्ग भेलियै, उमर भेलै, तोरा सबके आब बात हड्डीके हमरा सबके पहचान शक्तिके तऽ बुझिते छहक ने। अच्छा सुनऽ ने, एकटा कनि ओतऽ गेलऽ तऽ कनि एकटा चौक दिस जेबऽ? नहि, हमरा तऽ एखन जे छै से अहाँके ओहि टोल जाइके बुझलियै। एखन हम सबसँ पहिले अहीँ ओतऽ एलहुँ हन, एतहिसँ शुरुए केलहुँ हन। आ ओ छथिन कि बगलवाली? नहि, हमरा सबके मने मतलब राखै छै, बुझलहक। तऽ हमहीँ सब किए राखी मने मतलब? हँ, बेकार कुकुर कटने यऽ हमरा सबके। जखनो देखतऽ तऽ मुँह एना कऽ लेतऽ जेनाकि जेना खुशिया बिलाड़िके देखै छै तेना। तऽ हमहूँ सब छोड़ि देलहुँ, बुझलियै। देखलहक एक बेर अङ्गनामे ताकि कऽ देखलहक, अगर भेट जेतऽ तऽ दऽ दिहक, कनि अहीँ कहि देबै। हम कहलियै ने हमरा सबके मना मतलब नहि राखै छै हौ। तूहूँ जे छै से मतलब कहि रहल छै जे लड़ाइ झगड़ा भेल यऽ हमरा सबके। हँ ठीक छै, हम देखै छियै काकी छथिन कि नहि। नहि बुझाइए कि। हँ, सब गेल हेतऽ, बियाह छै ने घरमे, तकर पर छै। हँ, सब गेलै हन सकरी, 3-4 बजे गेल रहै, देखने रहियै। आब आबैवला हेतौ। ओना हम कहि देबै ओ बगलवालीके, ओ कहि देतै स्त्रगनेपुरके दैके छौ। ठीक छै, ठीक छै, हम कहि दै छियै। ठीक छै। ठीक छै कक्का, तऽ एबै जरूर। हँ हँ बिल्कुल। तऽ ई प्रस्तुति केहन लागल से जरूर कहब। धन्यवाद।